नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। बुध दिन श्री पंचमी विद्या के देवी सरस्वती के पूजा आराधना कयल गेल। बसंत पंचमी के अवसर में राष्ट्रपति पौडेल द्वारा बसंत श्रवण कयल गेल। नेपाली कांग्रेस महासमिति बैठक के तैयारी अंतिम चरण में। बैठक फागुन 7 से 10 गते धरि ललितपुर के गोदावरी में बैसत। सरकार योग्य सबके छोड़कर त्रिवि के उपकुलपति के शॉर्ट लिस्ट बनौने एमाले अध्यक्ष ओली के आरोप। आ एसीसी वुमेन्स प्रीमियर कप के सेमीफाइनल में नेपाल प्रवेश। कुवैत 8 विकेट से पराजित। काठमांडू के पैराडाइज मेन पावर अब अपने जनकपुर धाम में वैदेशिक रोजगार के लेल संपूर्ण काज करे वाला Saudi, Qatar, Dubai, Malaysia, Kuwait लगायत संपूर्ण देश सब में गारंटी के साथ पठावे वाला, अपने के कहल बमोजिम के सैलरी में गारंटी के साथ विदेश पठावे वाला एकमात्र भरोसगर कंपनी अब अपने जनकपुर धाम में पैराडाइज मेन पावर। अब विदेश जाए के लेल करावे वाला संपूर्ण काज सब के लेल काठमांडू नहीं जाए पड़त, अपने जनकपुर धाम में आबि गेल पैराडाइज मेन पावर। जाए के लागि जे आम पब्लिक सबके काठमाडौँ जाकर घंटों लाइन में लागे पड़े छलै इंटरव्यू के लागि और 10-15 हजार रुपयो खर्चा होइ छलै। आब ओ काठमाडौँ नहीं जाए पड़तै, मेन पावर अपने से जनकपुर के भवनपुरा में आबि गेलै। एहि पैराडाइज मेन पावर में इंटरव्यू सहित के एकदम गारंटी के साथ में विदेश पठावे के काम हो रहल है। विस्तृत जानकारी के लेल संपर्क करी paradise international private limited, branch office Janakpur Dham, Bhramarpura Chowk, परिक्रमा सड़क। कॉन्टैक्ट 98 011 25 430, ISO 9001 2000 certified. Police कैला आयल छलैया, ओकरा पकड़ि के लगेलैया। एहनो कतौ भेलैया, करते कोई आ भरते कोई। की भेलै पप्पा? मोहना के पुलिस पकड़ि के लऽ गेलैया। कहै छलैया जे ओकरे मोबाइल प्रयोग भेल छै, जे अपन नाम के सिम दोसर साथी के देने छलै। एकरे कहै छै जे खेत खाय गदहा आ मारि खाय जोलहा। हाँ पप्पा, ठीके कहलियै, समय में सचेत भऽ जाए, नहीं अपन सिम दोसर के दी, नहीं दोसर के सिम प्रयोग करी। केकर सिम कार्ड अपने चलाबि रहल छी से बुझऽ के है तऽ *922# डायल कऽ कऽ बुझऽ सकै छी। ए ई तऽ हमरा बुझल है, अपने नाम के सिम कार्ड प्रयोग करे के चाही, न तऽ कखनो झमेला में पड़ सके छियै। यदि सिम अपना नाम पर नहीं है तो नेपाल टेलीकॉम में जाकर अपना नाम पर दर्ता करा सकै छी आ ई प्रीपेड के हक में मात्रे लागू अछि। से हुब्बा नहीं है, नागरिकता लऽ कऽ नेपाल टेलीकॉम में जते अपन नाम से सिम कार्ड निकालि लेते। अपना नाम के सिम कार्ड प्रयोग करू आ दूसरों के सलाह दियौ। नेपाल टेलीकॉम, राष्ट्र को संचार। अब समाचार विस्तार में। प्रत्येक वर्ष माघ शुक्ल पंचमी के दिन मनाओल जाय वाला श्री पंचमी पाबनि बुध दिन विद्या के देवी सरस्वती के पूजा आराधना कऽ कऽ देश भरि मनाओल गेल छै। बसंत पंचमी के दिन सरस्वती पूजा कयला पर बुद्धि विवेक बढ़बाक विश्वास रहल छै। देश भरिक सरस्वती मंदिर में पूजा आराधना करबा वाला श्रद्धालु के भीड़ लागल अछि। मधेशक जिला सब में सेहो सरस्वती के मूर्ति स्थापना कऽ कऽ पूजा पाठ कयल गेल छै। स्थायी रूप में सरस्वती मंदिर नहि रहल विद्यालय में माटिक मूर्ति के स्थापना कऽ कऽ पूजा पाठ करबाक परंपरा रहल छै। एहि अवसर में पूजा पाठ के संगे विद्यार्थी सब सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजना सेहो कयने अछि। विद्या आ सृजना के देवी भेला सँ विशेष कऽ कऽ साहित्यकार, कलाकार, पत्रकार, शिक्षक आ विद्यार्थी अपन अपन कला साधना के वस्तु कलम, कापी आ वाद्य यंत्र आदि के सरस्वती के रूप में पूजा आराधना करैत अछि। देवी हुनुहुन्छ, तर हामी विद्यार्थी भएर सरस्वती पूजा मनाउनु पर्छ। सरस्वतीजी हामीलाई विद्या देओस् भनेर, अनि सरस्वतीजी आज बसन्त पञ्चमी भएर हामीले सरस्वती पूजा मनायौँ। अनि विद्यार्थीको लागि सरस्वती पूजा धेरै ठुलो पर्व हुन्छ, किनभने विद्याको देवी मानिन्छ सरस्वतीजीलाई। सरस्वतीजी हामीलाई आफ्नो आशीर्वाद, आफ्नो आशीर्वाद बनाइराखोस् हामी सबै विद्यार्थीहरूमाथि, अनि हामीहरू सबै राम्ररी पढोस्। कालदेखि नै मनाइँदै आएको छौँ। हामीले यो यो मान्यता छ हाम्रोतिर कि सरस्वती भगवान् जुन ज्ञानकी देवी हुनुहुन्छ, उहाँले यदि हामीले निरन्तर आस्था र मेहनत गऱ्यो भने हामीलाई सफलतातिर डोर्याउनुहुन्छ भने आउँछ, किनकि हामीले आफ्नो सालमा गरेको प्रतीक्षा मेहनतको परिणाम त्यसको लागि एकचोटि मनाउनु पर्छ। अनि यसको महत्त्व हामीलाई थाहा नै छ। यसको पूजा गरेर हामीलाई एउटा मनको शान्ति मिल्ने गर्छ। विद्याको आर्जन गर्ने ठाउँ र शक्ति, विद्याको शक्ति प्राप्त हुने ठाउँ, पढ्दा पढ्दै पनि आत्मबल विश्वास बढ्ने ठाउँ, त्यो भनेर हामीले जनिन्छ। नपढिकन त कुनै हुँदैन, नपढिकन त भगवान्लाई मात्र पुजेर नमस्कार गरेर यहाँ दिनरात बसेर त हुँदै हुँदैन। त पढ्नुको साथसाथै हाम्रो आत्मविश्वास छ कि हामीले पनि पढ्नेको शक्ति मिलोस् भन्ने चाहिँ हामीले चाहना राख्दा राख्दै हाम्रो बाउआमाहरूको गार्जेनहरूको चाहिँ मनोकामना पुरा होस् भनेर हामीले यहाँ दर्शन गर्ने गर्छौँ। विद्यालय नहि गेल छोट बच्चा सबके एहि दिनसँ अक्षरारम्भ करबाक सेहो परंपरा रहल छै। एहि दिन लिख पढ़ कर सिखला पर नीक विद्या भेटबाक धार्मिक विश्वास अछि। तहिना एहि दिन अपने में शुभ हेबाक भेलासँ विवाह सहितक सामाजिक तथा धार्मिक कार्य कर शुभ मुहूर्त देखल जेबाक आवश्यकता नहि रहल ज्योतिषी सब बतबैत अछि। एहि दिन धियापुता के नाक कान छेदबाक सेहो परंपरा रहल छै। काठमांडू उपत्यका के शंभुनाथ, मैती देवी, नील सरस्वती, ललितपुर के लेल लगायत और जिला में सेहो सरस्वती मंदिर में भिनसरे से विद्यार्थी तथा भक्तजन के भीड़ देखल गेल अछि। तहिना एहि दिन तांत्रिक सब तंत्र सिद्धि के लेल तारा देवी के रूप में आराधना करैत अछि। सूर्य उत्तर दिस लागबाक आ दिन बड़का हेबाक तथा बसंत ऋतु प्रारंभ हेबाक विश्वास के संग एहि दिन के बसंत पंचमी सेहो कहल जाइ छै। बसंत पंचमी अर्थात श्री पंचमी हिंदू धर्मावलंबी के पावन छै। एहि दिन विद्या के देवी सरस्वती के पूजा कयल जाइ छै। सृष्टि में वाणी अर्थात आवाज देबाक हेतु माता सरस्वती के उत्पत्ति भेल छल। रिपोर्ट। माघ शुक्ल पंचमी अर्थात बसंत पंचमी के दिन सरस्वती पूजा होइ छै। सरस्वती हिंदू धर्मक प्रमुख देवी सब में से एक छै। हुनका ब्रह्मा के मानस पुत्री आ विद्या के अधिष्ठात्री देवी मानल जाइ छै। सरस्वती के उपासना से मूर्ख सेहो विद्वान भऽ सकबाक विश्वास छै। सरस्वती साहित्य, संगीत, कला के देवी मानल जाइ छै। सरस्वती विचारणा, भावना एवं संवेदनक त्रिविध समन्वय छै। बिना संगीतक पुस्तक विचारणा के आ मयूर वाहनक कला के अभिव्यक्ति छै। लोक चर्चा में सरस्वती के शिक्षा के देवी मानल जाइ छै। वेद आ पुराण में बताओल गेल छै जे ज्ञान आ वाणी के देवी सरस्वती इहे तिथि में प्रकट भेल छल। ताहि दुआरे एहि तिथि के सरस्वती जन्मोत्सव सेहो कहल जाइ छै। एक मान्यता अनुसार सृष्टि के प्रारंभक काल में भगवान विष्णु की आज्ञा से ब्रह्मा खास क मनुष्य के रचना केने छल, मुदा हुनका सब में वाणी नहि छलै। ब्रह्मा अपन एहि सृजना से संतुष्ट नहि छल। ब्रह्मा के लगै छल कि किछु कमी रहि गेल। तखन भगवान विष्णु से अनुमति ल क ब्रह्मा अपन कमंडल से जल छिट क पृथ्वी पर जल कणक निर्माण केलक आ ओहि में कंपन होबय लागल। एकर बाद वृक्षक बीच से एकटा अद्भुत शक्ति प्रकट भेल। ओ एक चतुर्भुजी सुंदर स्त्री छल, जेकरा एक हाथ में वीणा आ दोसर हाथ बड़ मुद्रा में छल और दुनू हाथ में पुस्तक आ माला छल। ई देख क ब्रह्मा ओहि देवी से वीणा बजाबऽ अनुरोध केलक। देवी से वीणा के मधुर नाद केला बाद संसारक समस्त जीव जंतु के वाणी प्राप्त भ गेल। जलधारा में कोलाहल व्याप्त भ गेल। पवन चलला से सरसराहट होबऽ लागल। तखन ब्रह्मा ई देवी के वाणी के देवी अर्थात सरस्वती कहलक। ब्रह्मा जी से सरस्वती के उत्पत्ति भेल छै। सरस्वती जी के जन्म जल से, कमंडलू के जल से, ब्रह्मा जी के कमंडलू के जल से जब पृथ्वी पर छिड़कल गेलै तो ओहिठाम पृथ्वी में हलचल मचि गेलै। एकटा वृक्ष के उत्पत्ति भेलै। ओहि वृक्ष से सरस्वती जी के उत्पत्ति भेल छै, एहन मानल जाइ छै। जे एकदम दिव्य सुंदरी रहथिन, जे विद्या के प्रदान करै छथिन। तेनाही जन्म कुंडली में पंचम भाव के अधिष्ठात्री देवी सेहो सरस्वतीये छथिन। एहि लऽ कऽ हुनका आराध्य कयल जाइ छै, जैसे सम्पूर्ण जे संसार चलै छै, जैसे बुद्धि आबै छै, हुनकर आराध्य देवी सरस्वतीये छथिन। ई ब्रह्मा के मानस पुत्री सेहो छथिन। सरस्वती जी बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणा वादिनी आ वाग्देवी सहित अनेको नाम सँ पूजल जाइ छै। ओ विद्या आ बुद्धि प्रदाता अछि। संगीतक उत्पत्ति केला के कारण हुनका संगीतक देवी सेहो कहल जाइ छै। सरस्वती पूजा हिनकर जन्मोत्सव के रूप में मनाओल जाइ छै। एहि दिन के बसंत पंचमी सेहो कहल जाइ छै। बसंतक शाब्दिक अर्थ मादकता अछि। एहि समय में धरती में उत्पादन क्षमता बढ़ै छै। एहि समय सँ बसंत ऋतु सेहो आरंभ होइ छै, जकरा ऋतु सभक राजा सेहो कहल जाइ छै। माता सरस्वती मनुष्य के बुद्धि, प्रज्ञा आ मनोवृत्ति के संरक्षिका अछि। मनुष्य में रहल आचार आ मेघा के आधार माता सरस्वती अछि। हिनक स्वरूपक वैभव अद्भुत अछि। पुराणक अनुसार श्री कृष्ण सरस्वती सँ खुश भऽ कऽ हुनका वरदान देने छल कि बसंत पंचमी के दिन अहाँ के आराधना हैत आ एकर निरंतरता अखन धरि चलि रहल छै। अप्पन टीवी, जनकपुर धाम। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल बसंत पंचमी के अवसर में बसंत श्रवण कयने छथि। बुध दिन शुभ साइत में ओ बसंत श्रवण कयने अछि। हनुमान ढोका दरबार स्थित नासल चौक में आयोजित विशेष समारोह में राष्ट्रपति समक्ष हनुमान ढोका हेरचा अड्डा के मूल पुरोहित अभिषेक टीका माला फूल प्रसाद प्रदान कयने छलथि। परापूर्व काल से बसंत पंचमी के दिन राष्ट्राध्यक्ष एवं सरकार प्रमुख लगायत नेपाल सरकार के विशिष्ट व्यक्ति से बसंत श्रवण करबाक परंपरा रहल छै। एहि अवसर में नेपाली सेना के एक टुकड़ी राष्ट्रपति के सम्मान में सम्मान गारत अर्पण केनाइ के संगे मंगल धुन प्रस्तुत कयने छल। एहि अवसर में उपराष्ट्रपति राम सहाय प्रसाद यादव, प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल, प्रधान न्यायाधीश विश्वम्बर प्रसाद श्रेष्ठ, सभामुख देवराज घिमिरे लगायत के उपस्थिति रहल छल। ओ सब सेहो बसंत श्रवण क कऽ टीका माला आ फूल प्रसाद ग्रहण कयने छलथि। श्रीमद् भागवत महापुराण में भगवान श्रीकृष्ण के खोजी में रहल प्रेमिका राधा आ हुनक सखी सब बसंत ऋतु के आगमन के स्वागत करैत बसंत राग गाबि कऽ कृष्ण भगवान के आराधना कयने प्रसंग रहल छै। बसंत पंचमी के दिन से बसंत ऋतु के शुरुआत हेबाक आ ओहि संगे गाछ वृक्ष में नया गाछ वृक्ष फलबाक एहि अवसर में नेपाली परंपरागत लोकबाजा पंचेबाजा बजाओल गेल छल। तहिना नेपाली सेना के विभिन्न गण के निशान समेत प्रस्तुत कयल गेल छल। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो उत्पीड़ित वर्ग जाति के पूर्ण अधिकार के लेल संयुक्त रूप में राष्ट्रीय मुक्ति के क्रांति करल जेबाक बतौलनि अछि। सबके राष्ट्रीय पहिचान कायम केनाइ बहु पहिचान के बात करैत बहुल राष्ट्रवाद रहल जेबाक हुनक धारणा छल। सिरहा के मिर्चिया में आयोजित नेता एवं कार्यकर्ता सबके जमघट में नेता महतो मधेशवादी पार्टी सत्ता में बैस कऽ मधेसी कार्यकर्ता के भेज रहल बतौलनि। ओ मधेशवादी सहभागी रहल ई सरकार के मांग के आधार में अदालत मधेश आंदोलनकारी के जन्म कैद लगायत के सजाय कयने सेहो टिप्पणी केलनि। सरकार में तो हमहूँ सब छी ना, सरकार में चारों पार्टी ही हो, सरकार ने कहल के मुद्दा चलल, सरकारवादी मुद्दा ना है तो सरकारी वकील सरकार के तरफ से वकालत जी आजीवन कारावास करी सरकार कही तो अदालत ओहि बात पर सुनवाई करी। मांग तो सरकार ने कर यो, तो मांग सरकार मतलब हम सब मांग के लिए, हम सब ओहि सरकार में छियै तो कहे के पड़ले सरकार कर गलत है, जो मांग करे गलत है, हमरा सब कहे के पड़ले ना। सरकार में कुर्सी पर बैसा के रखले छे, सत्ता स्वार्थ में लिपटा के रखले छे, और हमर चारों मधेसिया पार्टी सत्ता स्वार्थ में लिपटल, और एक होते होते यहाँ तक उतर गए कि अपने कार्यकर्ता के जेल में भेजे वाला काम में हम मिला के जेल में भेजे। ये 6 महीने वाला आंदोलन के आंदोलनकारी के कुछ दिन पहले फैसला भेली मालूम है ना, याद है कि नहीं। नेता महतो चैत 1 गते राष्ट्रिय मुक्ति क्रांति अभियान के घोषणा भ सकबाक सेहो बतौलनि। विभेद विरुद्ध मधेसी, थारू, जनजाति, आदिवासी, ओबीसी, मुस्लिम, दलित सब द्वारा सजिया रूप में लड़ ई अभियान शुरू कर लागल बतौलनि। ओ आंदोलन के लेल मधेशक सब जिला सबमे मधेश यूथ लीग गठन हेबाक सेहो बतौलनि। के बचावे के हमरा सबके मधेश के बचावे के जिम्मा हम सब लेबी। जनजाति वो अपना अपना क्षेत्र में काम करते, थारू अपना क्षेत्र में काम करते, सभी अपना अपना क्षेत्र में काम करते, इकट्ठा होके एक जगह लाके ताकत के आ तब राष्ट्रीय मुक्ति आंदोलन। तो मधेश में भी हमारा सके जेना पहाड़ में आदिवासी जनजाति अभियान चले, अभियान चले, यही बात कि हमारा सके मिल के काज करेंगे, राष्ट्रीय मुक्ति आंदोलन करेंगे। तब पहाड़ में जनजाति ने काम शुरू कर दे, थारू में भी काम शुरू भेलै, मधेशो में शुरू भेल। कार्यक्रम में हुनका संगे रहल लोसपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष एवं पिछड़ा वर्ग महासंघ के राष्ट्रीय अध्यक्ष कौशल कुमार सिंह संविधान उत्पीड़ित वर्ग के विरोध में रहला से सबके पहिचान अधिकारक लेल बहुल राष्ट्रवाद के लेल राष्ट्रीय मुक्ति क्रांति कयल जेबाक बतौलनि। कार्यक्रम में लोसपा केंद्रीय एवं जिला के नेता सब, पिछड़ा वर्ग महासंघ के नेता कार्यकर्ता एवं मधेशक बुद्धिजीवी युवा लगायत के सहभागिता रहल छल। नेपाली कांग्रेस महासमिति बैठक के तैयारी अंतिम चरण में पहुंचल छै। बुध दिन पार्टी केंद्रीय कार्यालय सानेपा में पार्टी के प्रचार प्रसार उपसमिति पत्रकार सम्मेलन करैत एहि विषय में जानकारी देने छै। पत्रकार सम्मेलन में कांग्रेस नेता मीन बहादुर विश्वकर्मा फागुन 7 गते से 10 गते धरि ललितपुर के गोदावरी में बैसवाला महासमिति के बैठक के तैयारी अंतिम चरण में पहुंचल जानकारी देलनि अछि। कांग्रेस महासमिति के बैठक के लेल तैयार कयल जायवाला स्वागत गेट में पार्टी के संस्थापक नेता बीपी कोइराला आ सभापति शेरबहादुर देउवा के तस्वीर राखबाक सेहो जनाओल गेल छै। महासमिति बैठक के नारा राजनीतिक स्थायित्व, रूपांतरण आ नवीनता, स्वतंत्रता, न्याय आ समानता नेपाली कांग्रेस के नीतिगत प्रतिबद्धता रहल छै। ओ महासमिति के लेल उपत्यका के सड़क में दायां आ बायां रिंग रोड सादो बाटो से कार्यक्रम स्थल धरि झण्डा राखल जेबाक सेहो जानकारी देलनि। गेट र गेटमा राखिने ब्यानरहरू प्रस्तुत गर्नेछौँ र दायाँ बायाँमा हामीले पार्टीका संस्थापक नेता विश्वेश्वर प्रसाद कोइराला, जसलाई हामीले आजसम्म हाम्रो बहुदलीय संसदीय शासन प्रणाली र प्रजातान्त्रिक समाजवादी अर्थव्यवस्थाको नीति प्रवर्तन गर्नुभयो, उहाँलाई राख्नेछौँ। उहाँको तस्बिर अङ्कित हुनेछ र दायाँतर्फ नेपाली कङ्ग्रेसका वर्तमान सभापति पूर्व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाको तस्बिर अङ्कित ब्यानरहरू र गेटहरू हामीले राख्नेछौँ। सहभागी सबके तस्वीर खिंचबाक लेल आकर्षक स्थान में सेल्फी पॉइंट बनेबाक सेहो प्रचार प्रसार उपसमिति के तैयारी रहल छै। उद्घाटन के दिन भिनसर 9 बजे से कार्यक्रम स्थल में रक्तदान कार्यक्रम करबाक, कार्यक्रम अवधि भरि 7 से लऽ कऽ 10 गते धरि स्वास्थ्य शिविर रखबाक, नेपाली कांग्रेस लोकतंत्र समाजवाद आ समय सान्दर्भिक विषय के पुस्तक बिक्री वितरण कक्ष राखबाक तैयारी रहल छै। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। नेकपा माओवादी केंद्र के नेता सब पार्टी कमिटी प्रत्यक्ष निर्वाचित रहल जेबाक आ पदाधिकारी सबके प्रत्याह्वान करबाक व्यवस्था कयल जेबा में जोर देने छै। बुध दिन 13टा समूह समूहगत परामर्श के प्रतिवेदन बैठक में पेश केने छल। समूहगत परामर्श के निचोड़ बैठक के समक्ष प्रस्तुत करैत नेता सबके पार्टी कमिटी प्रत्यक्ष निर्वाचित कयल जेबा में जोर देने छै। तहिना पार्टी के पदाधिकारी सबके प्रत्याह्वान करबाक व्यवस्था कयल जेबामे सेहो नेता सबके जोड़ रहल छै। बैठक बाद संचारकर्मी संग बात करैत प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा नेता सब पार्टी के विधान उल्लंघन नहि हेबाक बात के गारंटी नेतृत्व से कयल जेबाक धारणा राखने जानकारी देलनि। पार्टी के केंद्रीय कमिटी 151 गोटे के बनाव अधिकांश के सुझाव रहल सेहो ओ बतौलनि। विधान के संक्षिप्त बनबैत नियमावली व्याख्यात्मक बनाओल जेबाक सुझाव सेहो नेता सब देने अछि। तहिना पदाधिकारी आ स्थायी कमिटी में से एक कमिटी मात्रे राखल जेबाक नेता सब सुझाव राखने ओ जानकारी देलनि। छलफल निकै स्तरीय फेरबदल गर्नु हुँदैन भन्ने छ। प्रस्तावना चाहिँ सटिक बनाउनु पर्छ, त्यसलाई चाहिँ सारगर्भित बनाउनु पर्छ। त्यो सटिक र सारगर्भित भने चाहिँ के हो त भन्दाखेरि हाम्रो नेपालको संविधानमा जनवर्गीय संगठन सबके तत्काल सम्मेलन क पुनर्गठन क जनाइ सेहो आवश्यक रहल नेता सब कहने छल। तहिना व्यक्ति सबके 16 वर्ष में पार्टी सदस्यता देबाक व्यवस्था विधान में कयल जेबाक धारणा सेहो नेता सब राखने प्रवक्ता सापकोटा जानकारी देलनि। बैठक बृहस्पति दिन भिनसर 11 बजे फेर बैसत जनाओल गेल छै। राष्ट्रिय सभा के सांसद एवं पूर्व उप प्रधानमंत्री एवं गृहमंत्री वामदेव गौतम, पूर्व गृहमंत्री वामदेव गौतम राष्ट्रपति उपराष्ट्रपति निर्वाचन में निर्वाचन आयोग दंडनीय अपराध केने आरोप लगौलनि अछि। महिला आ पुरुष राष्ट्रपति आ उपराष्ट्रपति हेबाक संवैधानिक व्यवस्था के गलत अर्थ लगा कऽ सत्तारूढ़ गठबंधन संग आत्मसमर्पण कऽ कऽ एकर निर्वाचन कयलासँ निर्वाचन आयोग नेपाली जनता ऊपर बड़का अत्याचार केने हुनक जिक्र छल। बुध दिन संघीय संसद राष्ट्रिय सभा अंतर्गत के दिगो विकास तथा सुशासन समिति के बैठक में सांसद गौतम प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थापलिया ई निर्वाचन में संविधान के गलत अर्थ लगाकर निर्वाचन के वैधानिकता दिलासा एकर भागीदार अपने बनल जेबाक समेत बतौलनि। निर्वाचन आयोग अहिले भएको गठबन्धन, त्यो गठबन्धन अगाडि निर्वाचन आयोगले आत्मसमर्पण गरेको छ र कसैले मुद्दा हालेको छैन र यो वास्तवमा दण्डनीय अपराध भएको छ, गलत व्याख्या गरियो। अब एउटा अन्तर्राष्ट्रिय मान्यता प्राप्त विषय पनि के हो भने नजिर बसिसकेपछि कानुनमा दोधार चाहिँ हुन सक्दैन। सांसद गौतम निर्वाचन प्रणाली में बहुत त्रुटि सब रहल सेहो बतौने छलथि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकार योग्य जतेक के छोड़िकऽ त्रिभुवन विश्वविद्यालय के उपकुलपति के शॉर्ट लिस्ट बनौने आरोप लगौलनि अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल मेरिटोक्रेसी के बात कऽ कऽ गठबंधन के लेल कोनो भी अनुचित क्रियाकलाप कऽ चुकल योग्य साबित नहि होवला के त्रिवी के उपकुलपति बनाबऽ लागल जिक्र कयलनि अछि। बुध दिन पार्टी निकट विद्यालय संगठन अनेरा सोबियो के पार्टी मुख्यालय चैसल में कयने कार्यक्रम में अध्यक्ष ओली दलीय आधार में उपकुलपति नहीं रहल कहि कऽ प्रधानमंत्री दाहाल मेरिटोक्रेसी के नाम में सीधा राजनीतिक दल के सेवा कऽ कऽ चलि रहल के त्रिवी उपकुलपति में शॉर्टिंग कयने कहैत आक्रोश व्यक्त कयलनि। त्यस्ता त्यस्ताको सर्टिङ गरेर अब उहाँको मेरिटोक्रेसी भ्रष्टाचारको मुद्दा लागेका, भ्रष्टाचारका मुद्दा लागेका मेरिटोक्रेसी पहिले नै देखियो गठबन्धनको पक्षमा हुनुपर्ने, गठबन्धनका लागि अनुचित अपवित्र क्रियाकलाप गरिसकेका प्रमाणितहरू हुनुपर्ने भन्ने देखिन्छ। अध्यक्ष ओली गैर आवासीय नेपाली संघ निर्वाचन में नेपाली कांग्रेस बेर बेर लफड़ा के विषय बनाकर फुटेबाक काज केने सेहो बतौने छलथि। अब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार लके आउ। विश्राम बाद समाचार में स्वागत है। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री मोहन बहादुर बस्नेत अखन गरीब आ असहाय इलाज पेबाक क्रम बढ़ि रहल दावी कयलनि अछि। परोपकार प्रसूति तथा स्त्री रोग अस्पताल सेवा विस्तार तथा अध्ययन अनुसंधान भवन उद्घाटन समारोह के संबोधन करैत ओ एना बतौलनि। ओ आब के दिन में केओ नेपाली सब पैसा नहि भेल आ गरीब कुल में जन्मला कारण स्वास्थ्य इलाज नहीं पाबि कऽ केओ नेपाली के मरऽ नहि देबाक प्रतिबद्धता जनौलनि। ओ संविधान में लिखल नागरिक के मौलिक अधिकार के सुनिश्चित करब आवश्यक रहल बतौलनि। अस्पतालहरू स्थापना गर्ने बेलामा 10% उपचार सहितको बेड निशुल्क दिने कुरा त्यही बेलामा त्यो प्रावधान राखिएको हुन्थ्यो, त्यो छ र त्यो दिनुपर्ने हो। म आउने बेलासम्म त्यो प्राप्त भएको अवस्था थिएन। यो कुरालाई हामीले अलिक कडाइका साथ लागू गर्ने गऱ्यौँ। सरकारी अस्पतालहरूमा त्यतिकै पनि त्यो भइरहेको पनि थियो, कहीँ काहीँ धेरै काहीँ थोरै। प्राइभेट र कम्युनिटी अस्पतालहरूमा यो कुरा खास रहन्छ। अहिले चाहिँ त्यो लागू गरेका छौँ। हस्पिटल इक्विपमेन्टहरू खरिदका लागि सरकारले भन्सार छुटको सुविधा दिन्छ। सिधा कुरा गर्नु, त्यो सुविधा दिए बापत चाहिँ उहाँहरूले पनि सम्बन्धित अस्पतालहरूले चाहिँ सहयोग गर्नुपर्ने हो। मन्त्री बस्नेत शिक्षा आ स्वास्थ्य नेपाली नागरिक सभक मौलिक अधिकार भेल सेहो बतौने छलथि। त्रिभुवन विश्वविद्यालय के पत्रकारिता तथा आम संचार केंद्रीय विभाग बल्खु स्थित नवनिर्मित भवन के उद्घाटन कयल गेल छै। बुध दिन बल्खु स्थित विभाग के नवनिर्मित भवन के उद्घाटन एक कार्यक्रम के बीच त्रिभुवन विश्वविद्यालय के कार्यवाहक उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर शिवलाल भूषाल कयने अछि। लंबा समय से प्रदर्शनी मार्ग स्थित रत्नराज लक्ष्मी कैंपस परिसर से संचालित पत्रकारिता तथा आम संचार केंद्रीय विभाग के नवनिर्मित भवन के उद्घाटन भेला संगे सब कार्यक्रम सब नया भवन से शुरू भेल छै। 4 वर्षक अवधि लगा कऽ अत्याधुनिक आ सुविधा संपन्न भवन निर्माण संपन्न भेल छै। उद्घाटन कार्यक्रम में विभाग के प्रमुख प्राध्यापक चिरंजीवी खनाल रत्नराज लक्ष्मी कैंपस परिसर में छोट ठाउँ भेला से विभाग के प्रयास में भवन निर्माण भेल बतौलनि। गम्भीरता साथ त्यसलाई चाहिँ काँधमा लिएर हिँड्नु भएको छ, हामी देखिरहेका छौँ। जर्नलिजम एजुकेसन लिएर जाने साथीहरूले जुन काम गरिरहनु भएको छ त्यो राम्रै काम गरिरहनु भएको छ र जति पत्रकारितालाई गाली गर्छन् अब त्यो गालीभित्र तालीको कामहरू चाहिँ हाम्रो यताबाट जाने साथीहरूले बढी गरेको मैले देखेको छु। त्यसैले म त्यतातिर धेरै जान्न। र अब बाँकी रह्यो त्यहाँबाट हामीले जुन क्याम्पसमा रहँदा क्याम्पस चिफ पनि हुनुहुन्छ जीवनधर गेवाली र त्यहाँ हामीले जुन मिलेर हामी बसेका थियौँ र सानो ठाउँ भयो, हामी यहाँ अलिक ठुलो ठाउँमा जाउँ भनेर आयौँ र मिरे साथी आयौँ र त्यो समय त्यो ठाउँमा बसुन्जेलसम्म। त्रिभुवन विश्वविद्यालय के उपकुलपति प्राध्यापक डॉक्टर शिवलाल भूषाल पत्रकारिता तथा आम संचार केंद्रीय विभाग के सुविधा संपन्न संरचना बनला संगे विभाग के चुनौती सेहो बढ़ल बतौलनि। नयाँ विकास उपलब्धिहरूलाई समेटेर ती प्रविधि त्यो विकासलाई देशभित्र व्यवस्थित रूपले एकाडेमिया रिसर्चमा भित्राउने काम अब यो विभागका साथीहरूको जिम्मा आइपुगेको छ। भले हामीले हाम्रो यससँग सम्बद्ध मिडियाकर्मी, नेपाल सरकार वा अन्य क्षेत्रसँग सहकार्य पनि। भ्याली बाबू रत्न जेभी निर्माण कंपनी 21 करोड़ 59 लाख के लागत में भवन निर्माण करबाक समझौता केने छल। नया भवन में सुविधा संपन्न कक्षा कोठा, प्राध्यापक कक्ष, रेडियो स्टूडियो, फिल्म अध्ययन स्थल, मल्टीमीडिया कक्ष, पुस्तकालय, अंतर्राष्ट्रीय स्तर के सभा हॉल, अतिथि प्राध्यापक आवास लगायत रहल छै। त्रिवी विक्रम सम्वत 2058 सँ पत्रकारिता तथा आम संचार विषय में स्नातकोत्तर, विक्रम सम्वत 2067 सँ विद्यावारिधि आ विक्रम सम्वत 2074 सँ दर्शनाचार्य आ विद्यावारिधि तक के अध्यापन प्रारंभ कयने छल। जनकपुर धाम के सीता चौक में किडजी नामक मॉन्टेसरी स्कूल के स्थापना भेल छै। ई विद्यालय के स्थापना संगे छोट छोट धियापुता के लेल प्री स्कूल आ डे केयर में भर्ना सेहो शुरू भेल छै। बुध दिन श्री पंचमी के अवसर पारि कऽ भर्ना आह्वान कयल गेल विद्यालय जानकारी देलक अछि। धियापुता के सुरक्षा के प्राथमिकता में राखि कऽ शैक्षिक क्रियाकलाप में सहभागी करेबाक अपना सबके पहिल प्राथमिकता हेबाक विद्यालय के संचालिका खुशबू जैन बतौलनि। किडजीको प्रायोरिटी नै हो सेफ्टी र सेक्युरिटी। हामी बच्चालाई कसरी सेफ्टी र सेक्युरिटीको बिचमा राखेर कसरी उनीहरूलाई इनरोल गर्ने, कसरी एक्टिभिटिजमा हाल्ने, कसरी उनीहरूलाई उनीहरूको प्रपर ग्रोथ होस् भन्ने हामी सबैभन्दा धेरै ध्यान दिने कुराहरू हो। अनि किडजी अरू स्कुलबाट कसरी डिफ्रेन्ट छ भने किडजी एउटा मोन्टेसरी स्कुल हो। यसमा बच्चाकै प्रपर केयरको लागि हामीले सबै फेसिलिटीहरू राखेको छ। सबै कुरा किडजीको भित्रै। बाल बालिका सबके देखभाल के नीक प्रबंध केनाइ के संगे ओकरा सबके खेलकूद लगायत विभिन्न शैक्षिक गतिविधि में शामिल करबैत अध्ययन आरंभ करेबाक लक्ष्य अपना सबके रहल सेहो संचालिका जैन बतौलनि। पश्चिमी वायु आ बंगाल के खाड़ी के वायु के कारण काठमाडौँ उपत्यका सहित देशभरि बदली भेल छै। आइ बिहाने सँ भिनसरे सँ देशक विभिन्न स्थान में मेघ लागल अछि। जल तथा विपत विज्ञ धर्मराज उप्रेती के अनुसार पश्चिम वायु आ बंगाल के खाड़ी के वायु के प्रभाव बनौने एंटी साइक्लोन के अवस्था से देश भरि मेघ लागल छै। सुदूर पश्चिम के पहाड़ आ तराई कोसी प्रदेश में हल्का पातर मेघ लागल छै। देशक और भाग कर्णाली से बागमती प्रदेश आ मध्य प्रदेश धरि बादल मोट देखल गेल छै। किछु भाग में पिछला 24 घंटा में हल्का वर्षा, हिमालयी क्षेत्र में हिमपात भेल विज्ञ सब जानकारी देलक अछि। मेघ आइ राति सँ हटत आ काल्हि रौद लागबाक संभावना रहल सेहो ओ सब जानकारी देलक अछि। आब खेल समाचार। नेपाल मलेशिया में जारी एसीसी वुमेन्स प्रीमियर कप के सेमीफाइनल में प्रवेश केने छै। बुध दिन के खेल में कुवैत के 8 विकेट से पराजित करैत नेपाल सेमीफाइनल में पहुंचल छै। क्वार्टर फाइनल में कुवैत ऊपर नेपाल डीएलएस मेथड में जीत निकालक अछि। आब नेपाल फाइनल प्रवेश के लेल आयोजक मलेशिया संग शुक्र दिन खेलत। कुवैत देने 74 रन के लक्ष्य पछ्यौने नेपाल 6.5 ओवर में 2 विकेट के क्षति में 50 रन बनबैत काल खेल वर्षा के कारण रोका गेल छल। नेपाल के कप्तान इंदु वर्मा 22 रन आ कविता जोशी 4 रन बनाकर खेल रहल छल। एहिसँ पहिने कविता कुंवर 1 रन आ सीता राणा मगर 17 रन में आउट भेल छल। टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने कुवैत विरुद्ध 13 ओवर के 3 बॉल में 3 विकेट लऽ कऽ नेपाल के सीता राणा मगर हैट्रिक कयलनि अछि। बॉलिंग में नेपाल के सीता 3 विकेट, रुबीना छेत्री आ कविता कुंवर 2-2 विकेट लेबऽ सफल भेल छल। आब अंत में मुख्य समाचार एक फेर से। बुध दिन श्री पंचमी विद्या के देवी सरस्वती के पूजा आराधना कयल गेल। बसंत पंचमी के अवसर में राष्ट्रपति पौडेल द्वारा बसंत श्रावण कयल गेल। नेपाली कांग्रेस महासमिति बैठक के तैयारी अंतिम चरण में। बैठक फागुन 7 से 10 गते धरि ललितपुर के गोदावरी में बैसत। सरकार योग्य सबके छोड़िकऽ त्रिवी के उपकुलपति के शॉर्ट लिस्ट बनौने एमाले अध्यक्ष ओली के आरोप। आ नेपाल एसीसी वुमेन्स प्रीमियर कप के सेमीफाइनल में प्रवेश। कुवैत 8 विकेट से पराजित। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।